हो ओइ जे बैठ के कथी करै छह? बकरी चराबै छै रो। मोर पगड़ी बन्ने छौ, पगड़ी बड़ निमन है। पगड़ी में टच नहीं करे। कैला की की एहन बात है से हो? नहीं नहीं, हमरा इज्जत है पगड़ी, बुझले ने? टच नहीं करे तू। कथी कहै छले कह। पकड़ तो हमरा। जो दी छौरा तऽ हमरा टकलो के दखार कऽ देलक। कहता इज्जत सब बुरा दे छोरा सब। कथी कहै छै, टकले पर रहे सब धपाए झाँपि लै छी अखन। भैया छा खैनी खियाब न। ए खैनी खेबे? त नहीं। ले खैनी। लाब। लगो तू अपने हाथ लगो बढ़िया से। अच्छा, तू खेबा? हाँ, हमहूँ खेबे की देखो। अच्छा ल तो दू जुम लगाइए दी। हाँ। रे तू कथी तक छै रे? रे एगो बात कहिया। कथी एगो बात कहबे? कहियो कि नहीं कहियो? कह ना, कथी कहबे यार? नहीं है कह, ओते बजै छै। कह के मानो तो कह, नहीं कह के तो नहीं कह। ले तोरा और के दिक लग, हम नहीं कहबो बा। ए सुन सुन सुन, एने कहिया दे, कथी चले बात से कह दे। रो सुनै छियै टोल में कहे ने गाड़ी पलट गेलै। ए अरे उहे बात कह के लागी अते टाइम तो हमरा लगेले। गाड़ी पलट गेलै तो ओहिमे हमरा कोन लेना देना है गाड़ी से, कह दे। तोरा लेना देना नहीं हो? नहीं। ए सुनै छियै तोरे गाम के गाड़ी छलो कहने आ पलट गेलो गा। आ ए। सुनै छियै ओहिमे कहने कृष्णो के घर वाली छलै। रुक रुक। घर वाली मर गेल। तोरा तऽ बियाह नहीं भेल तो तू केला कनी छै? कना गेल गाम तऽ कुछ हमरे घर वाली कृष्णा। नहीं, गांव में एकेटा कृष्णा है कहता तू। अरे दोसर टोल में कहे है, दोसर टोल में कृष्णा है। हमरा डर भऽ गेल छल भैया हौ। तू सब खैने छीट देली, देख त एते महंगा खैने बिकाए है। ए, तू सब खैने छीट देली। तऽ घर वाली से बढ़ि कऽ कहू खैनी है, ओहि पर कना गेल ग। लेकिन तू कहला सही में बियाह नहीं भेल, हमरा हदास उड़ि गेल ग। देखी तो। अच्छा ले तो हम जाइ छियौ रे। आधा जो जो जो। तऽ भैया ई कोन कोन आदमी चलि अबै है? पता नहीं, पागल है। बढ़िया पागल बनने है।